भौजी गेल है तऽ खेत दिस ना। गे माय, गे माय, बच्चा तऽ काना है, उठ गेल है, सुतल छलै। ए ए ए ए ए, गे माय, गे माय, कते काना है, लागलै जेना भूख लागि गेलै बच्चा के। ए ए ए ए ए ए ए, ओ गो बेटू, उ उ, गे माय, गे माय, कते काना है। चुप चुप चुप, ए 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 ए, भूख लगलै, भूख लगलै, भूख लगलै, कते ले जाओ। ए ए ए ए, जाइ छी ओहि भौजी लग, हुनका में दूध पिया देलो, ओकरो बच्चा भेलै ना। ए ए ए, चल चल, ए ए ए। भौजी, ए भौजी, भौजी के घर में देखियो ना, हमर बौआ कते कान रहल है। भौजी कतऽ गेल? भौजी गेल है खेत दिस ना, कनी दूध पिया दियौ। आ ये तऽ एतबा टाके बच्चा के छोड़ के चलि जाइया? आँय? सुते के चलि गेल छलै, दुआरी पे सुतल छलै ना, तऽ कते लए जतियै बच्चा के रोड पे? नाइन टाके बच्चा के छोड़ दै छियै, धान लगाबऽ में लागल रहै छी मौगी सब। हाँ, की ये जाने भौजी। गेलियै। आ ये तऽ हम की करियै एकरा? आँय, हम की करियै? देखी तऽ बच्चा लोरे लोरे भेल छै। बाबू ना, हमर मतारी तऽ ले जैतियै ने। आँय, देखी तऽ हम की करियै एकरा? दूध पिया दियौ ना। ये, हम अपना जौआ बच्चा के नहिरा ठेकै दै छी, दूध नहि होइ छै। दियौ कते आँय? काने। ए देखियौ, अपना जानते हम कोशिश करै छी, बुझली? ठीक छै। लेकिन दूध नहि होइ छै हमरा। तऽ देखै छी दुनू, देखियौ, हमरा दूध होइतियै तऽ हमर जौआ धिया पुता कहै छै जे नानी गाम रहितियै, चुसनी धरा के पठा देलियै। आइए तऽ अथी बला घोरवा दूध पियाबैत हेबै अपन बच्चा के। माय, हमर लगहर गाय छी, पियाबै छी। देखी, छौड़ी छौड़ी दाँत कटै छै, दाँत कटै छै। आँ ले, दूध नहि मिलतौ तऽ दाँत कटबै गे? दूध दुआरे बौआ, दुनू जौआ बच्चा के हम नहीं रह देखी। अहाँके कोरा में देखियौ, चुप भऽ आँय? गेलै। कते पी कानै लेली? छलै, कते बौआ? कानै छलै। पेट भरि गेलै आब। आ, देखियौ, कनिया, चुप भऽ गेलै, कते कानै कनिया छलै। ये। हाँ बाबू। अया, कोन बच्चा कनै छै? बच्चा कानै छै ई हिनकर। केकर? हमर भौजी के। मनसुखी के भतीजी छै। तऽ अहाँ किया छै रखने? एकर माय गेलै धान काटऽ खेत आ लाय लाय बच्चा केने छै, पेट नहि भरै छै जे। अरे, तऽ तू अपन भौजाई के ने देखी रह, हमर पुतोह के कोनो खेत गेल ओ छै काका, बाबू। हमर भौजी गेल है खेत आ बच्चा असगरे कानै छलै घर में, हमहूँ काम से गेल छलियै। ओकरा अपना दूध होबे नहि करे, अपन बच्चा के उ यही यही मोट के हई बढ़ के चुसनी देले है, तऽ उ पियै है नानी गाँव में, आ उ ओकर बच्चा के कहाँ से पियै? बाबू, बहला देबै, फुसला देबै तऽ की भऽ जेतै? एना के राड़ ओठ जकाँ बजैत रहै छथिन। तऽ बहला देबै, फुसला देबै तऽ अपन बच्चा के नानी गाँव में दले जे दूधे नहि होइ। हाँ, तऽ दूध नहि होइ छै तऽ अखनो कहलियै ने बौआ, हमरा दूध नहि हाँ होइतै, ताहि केना दुआरे होतै दूध? बर्गर खबै, पिज्जा खबै, मोमो खबै, तब केना होत दूध? पहिले के आदमी ओ काका। हाँ? चुप, अते नहि बोलत। पहिले के आदमी दाइ के हरिया में एतेक एतेक दाल पियै, मसूरी के भात खाय, आलू के चोखा खाय, तब होय दूध। अभी के तऽ मोमोज खाइतो, लिट्टी खाइतो, ओहि पर दूध होतै आ दोसर हिनका अहिना बुझाइत रहै छै। समय समयो समय के बात होइ छै। पहिले के आदमी 10 10 गो बच्चा अपना दूध पर पालै छलैया, लेकिन आब दू गो एगो बच्चा नहि पोसाइ छै बौआ, पोसाइ छै? हाँ, तऽ केना होतै? दूध नहि होतै तऽ केना बच्चा पोसैतै? आँय, केना पोसैतै? बड बोलै है काका। चल गे, तू अपन भतीजा के उठा जो हियाँ। ओ कनि एकरा पियाए देलक तऽ की भऽ गेलै? पियाइए देलकै तऽ की होलै? हमर पोता केना बाबू बजै छथिन? पियाइए देलकै तऽ की होलै? ककरो धिया पुता के देख के जे जरैत रहै छथिन। हाँ, अपन बच्चा अहाँके पोसेबे नहि करा, पूरा टोला पड़ोसा के बच्चा के। आ नहि माँ, एकर छी तऽ बहलाइए देलियै तऽ फेर कानऽ लगलै। अने के जो हियाँ, जो अपन भौजाई के जो। चल चल। अपन चल। भौजाई राज लगा तो धान कटतो, गहूम कटतो, आ यहाँ अब जे दोसर के बच्चा के बोला बोला के दूध पियाबै तऽ हम ओकरा बाबू, टोल पड़ोस में एना नहीं करे के चाही। आइ केकरो बच्चा के देख के हम जरबै ने तऽ काल खन हमरो बच्चा के देख के कोनो जरऽ लगतै। हम जाइ छी दूरा पर, हमरा खाना लेके आए। खाना लेके आ। बाप रे, सब तऽ तो अपन बच्चा पोसै ने टोल भैया के जते बच्चा। देह में मांस नहि छै बुढ़बा के, बोहक पोता के, तेते तऽ बिखे भरल छी। एकरा खाय ला दै छी।